बैसल छियै तऽ खाना पीना नहि बनतै? एकदम अंठिया पंठिया के बैसल छियै। कथी हम खाना बना दू? कथी हवे घर में? नहीं कोनो ती चाउर है, नहीं आटा है, नहीं कोनो तरकारी उरकारी, कथी हम बनैये? देखियौ ने, किछो तऽ हेतै ने घर में अनाज। कुछो ना है, जे रहे से हम रात में बना देलिए। केना की खेबै, हमरा तऽ कुछ समझे में नहि आबै है। दूगो बच्चा सब भूखले अभी तक ला। की करी, हमहूँ अकेले की करू? कामो काज कतहु नहि लगै है। ई लॉकडाउन जहियासँ भेल हन एक सप्ताह से, तहियासँ घर देने छलियै। जेहो जाइ छलियै राजमिस्त्रीके काम करै लए, सेहो बुझियौ बन्द भऽ गेलै। जभिये लोक जाइ है काज करै लए तऽ सबके मारै है, भगबै है, कहै सब घरमे रहै, बन्द रहै। तऽ एक दिन के से घर में बैठल रहबै तऽ काम चलि जेतै? एहि महीना भर के जे है तऽ केना घर में काम चलतै? न कोनो खाना है, न कुछो है, दू दूगो बच्चा है, हम की करबै ओकरा ला? हमरा तऽ अपने ने कुछ समझ में आबै। जाउ ने कहीं देखबै, कोनो काम उम खोजबै, कहीं करबै। कत्ता हम खोजिए? सब कुछ बंद है, एको गो दुकान दौरी नहीं खुलल है, कोनो चीज एना से नहीं। केकरो कोई पैंचो कर्जा नहीं दै छै अभी। ऐसा में कोई नहीं देत, कोई नहीं। सब अपने खाए ला अपन अपन सोचे है। गरीब आदमी के के देखे वाला है? कोई नहीं देखे है। तऽ की करबै, भूखले रहबै अपना सब? भूखले केना रहबै? कोनो उपाय देखियौ ने, अनाज कुछो है तऽ घरमे बनाउ ने। न है घर में, रही तऽ हम बनैती नहीं। आइ तऽ केकरो से 2 सेर आटो मांगि लिअ ने पैसा, बादमे के देतै जहिया अभी? जहिया अभी कोई लॉक नहीं देवे वाला। जहिया लॉकडाउन खतम होतै तहिया ओकरा पैसा लऽ लिअ, फेर दऽ देबै। कहलियै एगो आदमी के, घर के बगल में जाउ काकी, तकरा तऽ कहै छै कि जे हमरा अपने न हबे, एते दिन कहाँ से खायब से हम अपने सोचै छी। आ ओकरा कथी कहियै? दू बेरा गेलियै मांगे, नहीं देलकै। की करबै, सबके तऽ इहे स्थिति, हमरे नहि कते परिवारके साथ एना भऽ रहल होतै। जहियासँ लॉकडाउन भेलै तहियासँ बुझियौ सबके एकदम अथी भऽ गेलै, सब भूखमरी चलि गेलै। कतऽसँ लोक की खेतै, नहि खेतै? अहाँ जाउ ने, देखबै कोनो काम होतै तब चोराइयो छिपाइयो कऽ करबै। जे कुछ आ जेतै एको टाइम तऽ खा लेबै। आ बाबू कतऽ है? बुढ़बाके नहि देख रहल छी। नहि पता, ओहो छलखिन हँ, पता नहि कहाँ नहि कहाँ चलि गेल। ओकरो तऽ कमसँ कम सोचैके चाही। अपन बुढ़बाके ढीर भरि जाइ, बस भऽ गेलै, आ भागल घूरे एम्हर से ओम्हर। कहाँ ओ खलकै? कहने छलै घरही में रहै ला, तऽ ओ चलि जाइ छै चारि गो आदमी लग बैठब। कहाँ चलि गेलै, कहाँ नहि? एते रातिमे कहि देलै कि बाबू कहीं नहि जायब, घरही में रहब, आ पता नहि कहाँ चलि गेलै। आ ओकरा मना केने छलै जे घरसँ बाहर नहि करा, कहीं पुलिस उलिस पकड़ि लेतै तब? तब लबै ने छोड़ा के, एगो खाइ पर ताकत। खाय के लेल दाना दाना के लिए मुताज छी सब आदमी, घर परिवार के लोग। आ ओकरा हम कतऽ से जेबै छोड़बै ला पुलिस? आ मुँहो में लगावे वाला आबै छै, सेहो सब नहि लगाबै छै। पता नहि कहाँ चलि गेलै। ई बुढ़वा के बुझाय दिमाग उमाग घसकि गेलै हन। जब पता है कि कोरोना वायरस के पूरा हल्ला है, पूरे भारत बंद है, पूरे देश बंद है, तैयो ओकरा भागे के जरूरी छलै इधर उधर घूमे के? आ जाइ छै तऽ हमेशा चारि गो के बीच में बैठै छै, आ केकरो लग सते पटा के घर में तऽ रहतै, बैठतै उठतै। बार बार कहै छै बाबू कतहु नहि जाय ला, लेकिन बाते नहि समझै छै। ई तेहन बीमारी है से लोकके खाइ तक के आफत कऽ देने है। आदमी सबके कहने कि एक जगह नहीं रहे ले। धारा लागल है कन 144 के, कहलकै सबके दूर दूर रहे ला, 1-1 मीटर के दूर रहे ला, आ सबके कहलकै मास्क लगा के रहे, नहीं तऽ कपड़ा से मुंह ढक के रखे ला। आ सेहो कहाँ बुढ़वा लगाबै छै? कुछो नहि लगाबै है। आ बूढ़ पुरान के सबसे पहिले धरे है उ बीमारी, बुझलिए? ई तऽ कहाँ से 50 बरस कोरोना से ऊपर फरोना के, 60 चलि बरस से ऊपर के कते आदमी के देखलियै हन न्यूज में, हम देखलियै चैनल पर। एना कहाँ तबाही से मचा कऽ ई धरलकै, महामारी खाइ तक चलि के एलै? अथी कऽ केलकै देलकै के सब। गलती? चाइना वाला केलकै गलती, आ ई सब भोगैत रहल है आ हमसब भोगैत रहल छी। कोन अच्छा। बीमारी ने कोन बीमारी, कोरोना वायरस कोन वायरस फैला देलकै से नहि जान। चलो ने, बाबू के खोज के लाबै छियै। तऽ कहाँ होतै बैठल, कहाँ नहि, की करैत होतै, की नहि? फेर होतै घरमे कहीं, केकरा चलू देह में तऽ सटतै, देखै केकरा छियै। देह में नहि सटतै बुढ़वा। बाबू, बाबू छौ? चल तऽ। चल तऽ दूर आनी, देखिए कनी। ओ बाबू! राम राम सत्य है, ये माँ के भाई। सबका यहाँ देखियौ यही बुढ़वा गत के। है। हाँ? कहाँ कहाँ सबका खोजलियै यही देखी। गत एक तऽ एते है। गर्मी है, गर्मी में ई राम जे अथी सत्य खेंगरा है, ओढ़ि लेलकै ना, घूरा सबका तर है बैठल। यही गत है। ओ बाबू! की बात है ने, की बात हो? आई पन्नी कला बान्ह लेलखिन मुँह में। हाँ? पन्नी कला बान्हने छथि। बुझियौ, हमरा कहै पानी कथी ला बनने छिका? आई कैला खेंगरा लोले छाड़ा के सुतावला छली धने ते खेंगरा ओढ़ लेके तऽ लेलकै। ओढ़ि लेलकै आ घूरा तर गर्मी में जेना जब पाला जाइत लेके, एते गर्मी है, ऊपर से घूरा तर है बैठल। ये हम गार्जियन छी घर के, आ केना की होइ है घर में ने, सब हमरा पता रखे पड़ै है। समाचार में सुनलियै कि जे है कोरोना बीमारी जे होइ है, जे गर्मी से भऽ गई है, बुझली कि नहीं? ताहि दुआरे जे है हम ई ठंडा ओढ़ि कऽ या घूरा फूकि कऽ बैठल छी। जे हमरा देह में गर्मी फूकत तऽ कोरोना भागल रहतै। देखी तऽ। तोरा एते बुझाली? तोरा एते मरे से डर होइए आँय? आब तऽ बूढ़ पुरान भऽ गेला, चलि जेबा तऽ कोई दिक्कत। हमरा सबके बारे में तऽ सोच ह, की खेबै की नहि पीबै, घर में एको रत्ती अनाज नहीं है। अरे तोरा से बेसी हमर जान है प्यारा, बुझली कि नहीं? जीवौ तब न राजकाज सम्हारि कऽ रखबौ रे। तऽ बाबू नहीं अतै ना बहरा में, घर ही पर रहते बैठल, की कहै छै लोक सरकार की सब घर ही में देखलियै रहेला। लगा लगा कऽ मुँह में चलै, देखै छी हमहूँ लगा लेली हन। तऽ ई पन्नी के कहलका लगाबे ला, मास्क ना आ लगे ये पछाड़ा मुँह देने छलै तऽ सुखेला राखि देने रे छलै से कुछो जाके ओढ़ लेलकै। रहै, आखिर मुँह नाक के ढकने है न रे। ओह, नाको उघार भऽ गेल। नाक मुँह के ढकने है न। पन्नी लगा के कहीं पन्नी से कुछो अथी भेलै, पन्नी लगेने है नाक में। एगो पाइ नहि है घर में, चाय पिए पर से आफत भेल है, आ हम ई जे खरीद कऽ पेरब मास्क ठीक बात है? उहे बात, उहे बात हम एलियन तोरा कहे ले कि घर में एको अनाज नहीं है, धिया पुता भूखले है, कान केना की होतौ सोचबा ने, गार्जियन छ तऽ। तब तू न सोचबही? आब हम की कतऽ सोची? से आनि दियौ? कथी हम सोची? तू देखै छ कि काम धंधा सब बंद है, 144 धारा लागल है जहिया से कोरोना वायरस के हल्ला भेल, कोरोना वायरस वायरस सब फैल गेलै। एक सप्ताह से हम अपने चौक पर चाय पिए नहीं जाइ छी पाइ के चलते, बुझले? अभी सब दुकान हमरा बंद कर पाइ देल, खाली रही चाये तब पड़ै नहीं छै नाक लागल। में लगाए वाला लगाम खरीदती। देखी, पन्नी बांधने छी हम, केहुना बचे के है आ जान बचावे के है। हटाबऽ ना कम से, अभी तऽ कम से कम हटा के बात कर ना मुँह में से। अखेर छील के दिन आँय? कथी कहले? कथी धऽ देलकै? मिरचाई धऽ देने भूरा में कि कथी देने बुढ़बा? रे कथी देबै एहिमे? एक पूरा खरीद कऽ देलियै हन तऽ कुछो भऽ सकै है। ई सब हटाबा नाक में से, कथी सब लगेन छ। आ पहिले सबसे पहिले सोचा जे कथी खेबै कथी नहीं खेबै जी। हमरा नहीं बचे के है, बुझला कि नहीं? हाँ, बूढ़ वृद्धा छलै, हमरा कहीं जैते काम तऽ धंधा कोइ नहि देबो करे करते रह। को। सुनै छियै बाँटै छै का? हाँ रे, सुनलियै से 1000 कऽ कऽ जे है सरकार दै है रुपैआ गरीब बुढ़वा सबके। हाँ। अखन तक कहाँ एलै हन ककरो रुपैआ? कहाँ पर तू सुनलह? कहाँ पर? हाँ। समाचार में रे, टीवी में देखलियै। तो उ बात टीवीए तक रहे है, बुझलह? उ हाँ। सब जनता तक नहीं पहुँचे है, उहे तक है। अभी तक देखला न पहुँचले हन कोनो जनता के लाभ मिलले हन? रे तऽ धीरे धीरे न व्यवस्था सरकार करतै। ई ओना व्यवस्था पर लागल कहलकै छथिन या कोटा घरमे में, कोटा में 2 महीना के 4 गहूम कहलकै फ्री देबै। अभी की तऽ खाइ से देतै नहि तब सोचै ना। छै। अभी देलकै हन नहीं ना, अभी खाय के व्यवस्था कर ना, की खेबा नहीं खेबा जी। से हम कतऽ से करबौ? जहिया तक देहमे काबू रहए तहिया तक देलियौ कमा खटा कऽ। आब हमरा सकरता नहि हौ देहमे, बुझले? से हम कमा कऽ देबौ? हम अपने जान बचाबैके फेरीमे छी, केना करोना से बचब। तू ही मतलब बचल रह, हम सब चलि जेबा, तू जिंदा रह, घर के घर नहि में पड़ै छै। कथी ला बाबू के कहै छै? कोरोना बीमारी से लोग की मरतै? भूखे प्यासे लोग मरि जेतै सबसे पहिले, कोरोना वायरस तऽ बाद में अटैक करतै। रे सरकार सब व्यवस्था करै है, बुझलही कि नहि? आ उ जे खेती में गहूम जे लागल है, हाँ। कम से कम ओकरो तो एक बोझा काटि के लेता है, तो ओकरा पीट पाटि के गेहूं के पिसा के तब आटा बना के रोटी खेती। आ हीरो बा रे, पगला गेला हन आँय? ओहि दिन जे बंठा कटैत रहै अपन वाला गहूम, गहूम के खेती, हाँ, सब बोझा उठा के लऽ गेलै पुलिस वाला सब। देखियौ। तू चाहै छ कि हमरो खेत के बोझा लऽ जा? मतलब गहूमो नहीं काटे दै है? नहि, घर से निकले नहि दै है। जखने लोग खेसारी आ जाइ है गहूम कटेला कि मारि के बेला दै है। तब की होतै? की करबै? खेतियो नहि काटि कऽ ई खा तऽ जब सकलै। ऊपरे से ऑर्डर मिलल है सबके तऽ की करतै? 21 दिन तक रही, जेना लोक ताला मारने रहे घर में तेना। हाँ, कहलकै की जे करतै तऽ? ई जे 21 दिन के डोन लॉक हुआ है उसको कर्फ्यू समझो, कर्फ्यू। आ लक्ष्मण रेखा खींच लो, घर से बाहर नहीं निकलेगा, बुझलही? राति दिन समाचार में देखै छी, आ जखने देखै छी तऽ हमरा छन छन प्राण बीतल जाइ है, 21 दिन केना हम जियब, बुझले? आ इहो बात सुनलियै जे गर्मी से कोरोना भऽ गई है। देखै छी साँझोमे घूरा फूकै छी, सबेरोमे फूकै छी, आ देख के रहै छी गरम केने। तऽ गर्मी से कोरोना भऽ गई है तऽ कम से कम पेट में अनाज रहतौ तब ना जिंदा रहबह, आँय? आँय? अनाजे नहि रहतौ पेट में तऽ तू आगि तप तप के तू जी जेबह? कनिया। की कहै छथिन? अहाँके नहिरा से जे गहूम आयल रहै 10 किलो, सब खतम भऽ गेलै। खतम भऽ गेलै। हाँ, 10 किलो आयल छलै तऽ दुनू साँझ उहे खाइ छलियै। दुनू आ टाइम खाइ 10 छलियै दिन से ना। कथी खाइ छलियै सब? भात तऽ खतम बुझा भऽ गेलै। नसीबे नहि होइ है के। आधो किलो नहि बचल है। नहीं है, कनियो नहीं है, कुछो बुझियौ। नहीं है आब। ओहि आटा तू ही रहतै देखा ना बचल बाबू। तऽ न- ओ बुढ़बा, आँय? तू ही उपाय कर ना, तोर जान पहचान कते है दोस्त रे महिम सब बता गाँव घर। छै रे, हमर जे है ससुराल में सब मरि गेल, सब ससुर सब, हमरा के है आब दुनिया में? आब तू ही दुनू टरा टेल छै, ई पुतहु भेलै आ तू बेटा भेलै। तब हम की करिए? हम तऽ बेरोजगारी कते भऽ गेलै, देखै छ फसल छियै, काम धंधा लगबे नहि करै। हमरा कतऽ से आयत जे हम देबौ तोरा? पैंचो देखऽ ने, गाँव घर में कोई पैंचा देते आसे आधा किलो या 1 किलो 2 किलो तऽ। बुढ़बो पिलसो मिलै छलै तऽ तोरा दै छलियै बेकार सऽ कऽ। अभी तऽ सब कुछ बंद अखन भेल। कुछो नहीं मिल रहलै हन। कहीं हाथ के रुपया देंगे तऽ बीमारी पट जाएगा, है ना? ई कोन वायरस चलि एलै, नहि चलि एलै, सबके बुझाय भूख मरे तऽ अकाल पड़ा। बहुत की जान करबै? के चलो ना, डर केकरो है। कहबै यहाँ, चलो ना बाहर, देखबै कोनो काम उम होतै तऽ करब, नहि तऽ ऐ। कुछो बटाइत होतै तऽ देखबै। कनिया कोनो गेल पाइ तो रहियै देलक लगै छै भिनसरे सरकार। गिरहत लग, भिनसरे गेल रहियै, कहलियै जे 2 किलो चाउर देथिन आ 1 सेर दालि। की तऽ कथी कहलकै? करबै अखनी गिरहत? भूखमरीमे ई सब बात नहि होत। कोनो काम धंधा करती तऽ देबो करती, बैठारीमे कुछो नहि। दूध हम काटि कऽ समझियै। बेला देलक। हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै, तऽ कोनो उपाय करह ने हो, आखिर खेबै कतऽ, कथी खेबै? रे तू ने व्यवस्था करबीही। हम की व्यवस्था करू? देखै छौ कि सब कुछ बंद है, तऽ की हम व्यवस्था करू? पहिले तऽ रोज पर काज करै छलियै, भरि दिन काम करै छलियै, साँझके अबै छलियै तऽ उहे पैसा से चावल, दालि, आटा, ई तेल सब, प्याज, सब्जी सब खरीद के लबै छलियै तऽ खाइ छलियै। आ अब एक तऽ जब दिन के कामे रहतै बंद है तब तऽ ने कहाँ आदमी से? केनाहितो कऽ आ रहि एक जेतै। दिन 2 दिन रहै तऽ लोक महीना केनाहितो भर के करि है। जेतै, 21 दिन के है। ओ की करबै आब कनिया? की कहै छथिन बाबू? जाउ, भैंसीके दर्रा लए जे मकइ रखने छलियै 1.5 किलो, तकरा उला कऽ भात बनाउ, बुझली? उ भात के भैंसी के दर्रा के कहीं भात भेलै हन? उला कऽ ओकरा कुटि कऽ उखड़ीमे ओकरा भात लोक बनबै है मकइके। आब आपातकालीनमे की करबै? जे रहतौ सएह ने खेबही। की करू, मजबूरी में तऽ खाइ पड़तै, जे होइ से। भैंसी क्यों ना जियला घास तऽ आखिर भूसा कुछो खा करही लेतै। के जाउ। पड़तै जाउ। ने। जाउ। चलू चलू। जाउ, हम अबै तऽ छी। चलथिन ने बाबू घरे। कहाँ जाइ छै तू? तू चल हम ना। अबै छी, झाड़ा फिरने रे। जा, तोरा तऽ घड़ी घड़ी झरे लगे है, चल गे चल। तेहन समय आबि गेलै कि झाड़ो पर पाबंदी लगा देने है सरकार। जखने निकलै छियै, डंटा लऽ कऽ खेहाटै है पुलिस सब। आ रहली हन हम। बाप रे रे, तेहन बेमारी नहि आयल है से झाड़ो फिरे पर प्रतिबंध लगा देने है। घरमे कहै आदमीके लॉक भऽ कऽ रहू। देखियौ, ई खेसारके नाती फोड़ि देलक हमर डिब्बाके। आँय, ई नहि कोइ छै यहाँ जे बुढ़बा रहै ठीक से? जाइ छी उधरे पोखरिमे भरि लेब। बाप रे, घड़ी घड़ी भरि दिनमे 3 बेर का झाड़ा फिरै छली ले, अखनी एको बेर पर आफत कऽ देने है। नहि जानि चाइना कोन विषाणुके छोड़ि देलकै। बाप रे बाप, ए बाप रे, आया बाप रे, आ हाँ, ढीला कऽ देलक, ढीला। पुलिसवाला, पुलिसवाला, बाप रे, अरे बाप रे, अरे ई कोरोना है कि पट फोड़ना है? अरे बाप, अरे चलाबै चलाबै तऽ हालत खराब कऽ देलक। हाँ, न जानि कोन विषाणु छोड़लक चाइना वाला सब। हाँ, हर देशके तबाह कऽ देल है, जहिना हमरा तबाह। अरे पापा, पुलिसके हॉर्न बाजि रहलै हन। भागा दे, नहि तऽ हमरा तते नहि डंगा दे हमरा हगा हगा बड़ा। बाप रे बाप रे, बाप रे, हाँ, अरे बाप रे। कोरोना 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 हरदम कहै सरकार, घरेमे घुसल रहू। अरे कखनी तक घुसल रहब? आँय, आब अहीं सब कहू कि भरि दिनमे 3-4 बेर के झाड़ा फिरै छली, अखन एको गो एको बेर पर आफत कऽ देने है। जखने घरसँ बाहर निकलै छी कि पुलिसवलाके हॉर्न बजे लगै। तुरत जे है भगै छी जान जी लऽ कऽ, कुत्ता नहीं तऽ हक मार दै है। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।